आइ मैथिली साहित्यक एकटा दैदीप्यमान ज्योतिपुंज मिझा गेल। हमर सभक प्रिय परमादरणीय डॉक्टर राजेंद्र विमल सर बीत गेलाह। वस्तुतः हुनक ई महाप्रयाण नेपालसँ भारत धरि सम्पूर्ण वैचारिक जगत लेल एकटा अपूर्णीय रिक्तता छोड़ि गेल अछि, जकरा चाहियो कऽ नहि भरल जा सकैए। तखन तखन तऽ सत्य इएह छै जे हुनक देह शान्त भेल अछि, लेखनी ठमकि गेल अछि, मुदा हुनक रचल कोसी कमला सन निर्मल शब्द, सगरमाथा सन सशक्त विचार आ मैथिली सन तन्नुक दर्शन सदित मिथिलाक एहि माटि पानिमे मिझरायल रहत। ओह, आइ ठीके एकटा युगक अन्त भेल अछि। नमन आ श्रद्धांजलि।